के छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी यौ। केहन छी, की हाल चाल यौ? बतेबो नहि करै छी जे की हाल चाल छै। आब देखियौ, लोकसब बाबाधाम गेलखिन हँ। आब नवरात्रा चालू भऽ जेतै, सेहो अमावस्या हेतै सोमक, आओर तब नवरात्रा 2 तारीखसँ सेहो चालू हेतै। माघके जे नवरात्रा छै से 2 टा गोपनीय नवरात्रा छै, माघमे आओर अखाढ़मे। 2 टा लोक जनै छै, चैतके आओर आसिनके। ओना जानऽवला तऽ इहो जनै छै। तऽ 2 तारीखसँ नवरात्रा चालू भऽ जेतै। देखियौन, माताके पृथ्वीके जे बात छनि, माताके जे बात छनि, सनातनीसँ जे आबि रहल छै, से देखियौ, एहि नवरात्रामे माता सरस्वतीके पूजा होइ छनि। ज्योतिर्लिङ्ग बाबाधामपर लोक जल चढ़ाबऽ लए जाइ छथिन। सप्तमीके दिन लोक गङ्गामे डुब लगऽबै छनि। गङ्गा माताके सेहो एहि दिनके बहुत महत्व देन छनि। गङ्गाके तऽ सब दिन महत्व छनि, लेकिन सप्तमीके लोक डुब लगऽबै छै पोखरि इनारमे। लोक कहै छै, ऐरी बैरी पयर तर श्री महादेव माथपर लोक धऽ कऽ गङ्गामे डुब लगऽबै छै। तऽ ई नवरात्रामे माता सरस्वतीके पूजा होइ छनि पञ्चमीके दिन। बसन्त पञ्चमी नाम की छनि? बसन्त पञ्चमी। बसन्त आबि जाइ छै, ओहि दिनसँ होली चालू भऽ जाइ छै। माता सरस्वतीके लोक खीरा, बैर, केरा, केसौर, मालपुआ, बुनिआ लोक लऽ कऽ भोग लगऽबै छनि हुनका। माता सरस्वती छथिन ज्ञानके देवी, ज्ञानके भण्डार। हुनकर पति जे छथिन, सृष्टिकर्ता छथिन। माता सरस्वती छथिन से ज्ञानके भण्डार। जिनका पास ज्ञान नहि छै, ओ पशुके समान छथिन। हुनका कोनो सम्मान नहि, कोनो इज्जत नहि। जब तक अहाँ ज्ञान नहि रहत अहाँके पासमे, तब तक कतहु इज्जत नहि भेटत, कतहु अहाँके प्रतिष्ठा नहि भेटत। सबतरि लोक नीचे नजरसँ देखत। लेकिन माल जालके जेना लोक पशुके समान छै, ओकरा पास ज्ञान नहि छै, ओकरा पास बुद्धि नहि छै, तैयो ओकरो पास ज्ञान छै जे भोजन करै छै, चरै छै, अपनके पोस बुझै छै। तहिना मनुष्यके छै, ज्ञान नहि छै तऽ किछु नहि छै। ज्ञानके भण्डार माता सरस्वती छथिन, माता शारदे छथिन। माता ज्ञानके भण्डार दै छथिन। हिनकर पति सृष्टिके रचैया छथिन। एहि ज्ञानके भण्डार दै छथिन। हिनका बिनु कहीं मान नहि पायब, कहीं प्रतिष्ठा नहि पायब, कहीं इज्जत नहि पायब। जहाँ ई छथिन, जहाँ माता सरस्वती रहथिन, वहाँ लक्ष्मीके वास हेबे करतनि, ओहिठाम लक्ष्मी अयबे करथिन। माता सरस्वती ज्ञानके देवी छथिन, से हुनकर पूजा हेतनि। 5 तारीखके शनिके दिन पड़ैए ई, फरवरी 5के हिनकर पूजा हेतनि। शनिके दिन पड़ैए, तऽ हिनका मन वाञ्छितसँ पूजा करू। अपने सब हृदयसँ पूजा करू। हिनका हृदयसँ मनमे लगाकऽ पूजा करू। जते विद्यार्थी छै से पूजा करथिन। विद्यार्थिये किआ पूजा करथिन? ई माता कलाके देवी छथिन। अहाँ गीत जे गबै छियनि से हिनके लऽ कऽ, अहाँ कथा जे दै छियनि से हिनके लऽ कऽ। जतेक ज्ञानके भण्डार छथिन, हाथमे जे हुनर अइ से हिनके लऽ कऽ। ई कलाके देवी माता, साक्षात माता जे छथिन से कलाके देवी छथिन। हिनका नहि बिसरू। हिनका बिसरि जायब तऽ जिन्दगी बिसरि जायब अहाँ। हिनका जे बिसरबनि तऽ जिन्दगी बिसरि जायब अहाँ। हिनका नहि बिसरू। देखियौन, सालमे हिनकर एक बेर पूजा होइ छनि। माघके जे नवरात्रा पड़ै छै, ताहिमे हिनकर पूजा होइ छनि। श्री पञ्चमीके दिन, श्री पञ्चमी, बसन्त पञ्चमीके दिन, पञ्चमीके हिनकर पूजा होइ छनि। पाँचो द्वार खुलल रहै छनि माघक, पाँचो द्वार। माघ महीना पूरा पुण्य मास छै। पाँचो द्वार खुलल छनि, तखन हिनकर पूजा भऽ रहल छनि माता सरस्वतीके। तऽ हुनकर पूजा जे करब, जे मूर्ति बैसबै छनि, ओ जे छथिन से व्रत कऽ कऽ तखन हिनकर पूजा कऽ कऽ तखन लोक भोजन करैए। नहि तऽ कतेक लोक जे छथिन से हिनकर व्रत करैए, रातिमे भोजन करैए। हिनका अबीरसँ, गुलालसँ पूजा करू। हिनका अहाँ जे मूर्ति बैसेने छी तऽ पीयर वस्त्र हिनका दियौन पहिरऽके लेल। हिनकर पीयर आ श्वेत वर्ण, उज्जर हिनका बड्ड प्रिय छनि। तऽ उज्जर फूल, पीयर फूलसँ हिनका पूजा करू। बिना पुस्तक धारणी छथिन, बिना नेने छथिन। हुनका ओहि दिन लोक अपन किताबक पूजा करैए, सेहो कलमके पूजा करैए लोक सब दिन सब, आओर हिनका पूजा करैए। नियम निष्ठासँ हिनकर पूजा करू। केसौर, बैर, बुनिआ, गाजर, खीरा, मालपुआ। एहि दिनसँ होली शुरू भऽ जाइए। लोकके जे उपनयन, मूड़न हेतै तऽ होली एहि दिनसँ लोक गाबऽ लगैए। आओर हिनका पूजा नियमसँ करू। जे घरमे पूजा करब तऽ हिनकर प्रसाद जरूर उसरगू। हिनका किताब कॉपीके पूजा करू। गुलाल ओहि दिन जरूर चढ़ाउ। सब भगवानके गुलाल लोक चढ़बैए, अबीर चढ़बैए ओहि दिन। तऽ अपन जे संस्कृति छै से नहि बिसरू। अपन संस्कृति देश विदेशमे लोकके होइ छै। देशो विदेशमे सरस्वती माताके पूजा होइ छनि, माँ शारदेके पूजा होइ छनि। बिना पुस्तक धारनी वालीके पूजा होइ छनि। तऽ अहूँ सब पूजा करू, निष्ठासँ पूजा करू, नियमसँ पूजा करू। ओहि दिन भोला बाबाके सेहो जल चढ़ैए, ज्योतिर्लिङ्गपर जल सेहो चढ़ैए हुनकर। आओर ई नवरात्रामे हिनकर पूजा भऽ रहल छै, कते बड़का बात छनि। पीयर साड़ी पहिरू, ओहि दिन सब लोक नव नव वस्त्र पहिरैए, नव नव गान गीत करैए, कीर्तन करैए, भजन करैए। ओहि दिन माता शारदेके पूजा भऽ रहल छै, ज्ञानके देवीके, ज्ञानके भण्डारके। बिना ज्ञानके तऽ किछु नहि छै। कहै छी ज्ञानके गराइन होइ छै, ज्ञान नहि अइ तऽ किछु नहि अइ, अज्ञान छी। तऽ माता शारदेके पूजा करू आओर ज्ञान लिअ, हिनकासँ ज्ञान उपार्जन करू, हिनकासँ अहाँ विद्या उपार्जन करू, हिनकासँ विद्या पढ़ू। हिनका जतेक कला छथिन से सब हिनकेमे वास छथिन। जतेक गीतनाद करै छथिन, जतेक कलाकार छनि, सब हिनके देल छनि, इएह दै छथिन। तऽ हिनका पूजा करू, हिनकर प्रतिष्ठा करू नियमसँ। जे विधि देलहुँ हँ, ओहि विधिसँ हिनका पूजा करू नियमसँ। लोक व्रत कऽ कऽ हिनकर पूजा करैए, कतेक लोक व्रत कऽ कऽ खा लैए पूजा कयलाके बाद, कतेक लोक राति भरि दिन भरि व्रत करैए, रातिमे खाइए। प्रात भेने हिनका विसर्जित लोक करैए। हिनका अबीरसँ छिटैत मत मन मस्त भऽ कऽ हिनका लोक विसर्जित करैए। हिनका पूजा कऽ कऽ हिनका विसर्जित लोक करैए। आओर तखन हिनका जा कऽ जे मूर्ति भसबै छथि, से ओना तऽ विसर्जित ई नहि होइ छथिन, कलाके देवी छथिन, हृदयमे वास करऽवाली छथिन। तऽ ई नियमसँ पूजा करू। हिनकर फूल, दूभि, तुलसी सबसँ पूजा करू। हिनका दूभि नहियो देबनि तऽ चलतनि, हिनका सबके दूभि नहि चढ़ै छनि माताके। आओर तुलसियो लोक प्रसादमे दैये, विष्णु भगवानके ओना तुलसी प्रिय छनि। आओर हिनकर उज्जर फूलसँ जरूर पूजा करू, पीयर फूलसँ जरूर पूजा करू, हिनका बड्ड प्रिय छथिन। हिनकर पति जे छथिन से ब्रह्माजी छथिन। ब्रह्माजी जे सृष्टिके रचै छथिन, उहे सबके लिखै छथिन। आ ई जे छथिन से ज्ञानके देवी, विद्याके देवी, भण्डार विद्याके। तऽ जे हमरा अबैए से अपने सबके बता दै छी। हमरा तऽ ओतेक ज्ञान माता नहि देने छथि, जे ज्ञान देने छथि मातेके पाबिकऽ जे छथि से अपने सबके बतबै छी। नीक लागत तऽ सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माता।